बाबू। हाँ कनिया। बहुत टेंशन में बुझाइ छी, कथी सोचै छी मने मने? नहि, तेहन बात कथू नहि सोचै छियै। तऽ कलकतिया वाली के देखै छियै, बेटा अछैत में केहन जिंदगी जियै है। से तऽ हमहूँ सब दिन राति देखै छी तऽ ओकर जिंदगी देख कऽ हमरा अपने केना दुनी बुझाइए। भगवान एहन जिंदगी बुढ़ारीमे ककरो नहि दे। हमरा सबके एहन जिंदगी दे देते भगवान, ओहिसँ पहिले तऽ हम मरि जेबै। बाबू, ओहन बात नहि बाजू। अहाँके केला ओना होतै? अहाँके कोनो बेटा बौरल है? ओकर तऽ बेटा बौरल है, मतलब नहि करे है। उहे तऽ कनिया, ओकर बेटा जिंदा है कि मरल है से नहि समझ में अबै। एको बारी कम से कम जिंदो रहते तऽ घुरि के अबिते मतारि के देखला ने। आब ई देख, घिसरी काटि रहल है दूरा पर। से तऽ भगवाने जानते। अब देखियौ ने, बुढ़िया के आस है कि बेटा अइते कहूँ। बुढ़िया ओकर आस कहूँ निराश नहि होते। ओ तऽ भगवान से हमहूँ प्रार्थना करै छी, ओकर आस पूरा भऽ जाय। अहाँ टेंशन नहि लू, अहाँ अपने बीपी के मरीज छियै, ओते टेंशन नहि लू, जे होते से होते। आब गाँव घर में देखै छी तऽ टेंशन कनि ने कनि ठीक लिया है, लेकिन जाइए। अपन सेहत के ख्याल राखू आ चाय ताय नहि पीऊ। अहाँ के बेसी चाय पिए लगै छियै, गैस से पेट दुखेतै। गेल छलियै फटलावा घरे तऽ ओकर बहु पिया देलकी। हम ओहि काकी के डांटबै। होतै। कह बेटा, बेटा हमर होती, बेटा होती। हे भगवान, सब कोई, सब कोई हमर बेटा चलि गेलै, मरि गेलै, मरि गेलै, लेकिन नहि, हमर आत्मा कहैया हमर बेटा जिंदा है, हमर बेटा जरूर औतै। ओ अपना माय से बहुते प्यार करे, बहुते। हमर बेटा कहिया अयतै? पूरे गौआ छूटी, बाप मरले, छौड़ा नहि अयलै। आस लागल है, कोयली जकाँ बाट तकै छी बेटा के। रे बौआ, रे बौआ, सब तोरा कथी कथी कहैयो। दुनिया सब पागल, सब है पागल। केना हमरा बेटा तऽ कहै गए, देखिए एक न एक दिन हमर बेटा आते। हे काकी, आँय? खाना बनेलियै है? नहि, कैला बना? बेटे नहि आयल तऽ कैला बना? हे भगवान! ये काकी, बेटा पर आस नहि करू, आब नहि आबऽ वाला, मरि गेलै। कथी बजै छै? बजर गिरतौ मुँहमे, मुँहमे लकवा धो लेतौ। दुनिया के सीखा तो हम करै छै। हमर बेटा, हमर आत्मा कहैया, आत्मा कहैया हमर बेटा अतै, हमर बेटा अतै। जब मैं घर कथी पागल से भऽ गेली गे। झूठो के कानू नहि, चलू हमरा घर, खा लेब, हम खाना बनेने छी, चलू। नहि खेबै। चलू ने, मरि जाय, एक हफ्ता पर खाना बनबै छी आ आइए 9 महीना पेट में रखलिए, ये माई के बोली हमरा बेटा के नहीं लगता है, हमर बेटा नहीं आता है। हो न होत तऽ चले आयत। आ एना खानाइ पिनाइ छोड़ि देबै तऽ होत? अहाँके आरो देहमे दुख भऽ जायत जे हो ओते दिना जियल छी, हम जियब। चल बौआ। हाँ, अरे काकी। बेटा। हाँ। अरे हमरा बेटा के पता लगल? बहुते सोच लगल, लेकिन नहीं पता लगलो। ठीक है, ओना तऽ हम तऽ लागले छियौ, लगतो तऽ हम कहि देबो। लागल रह बौआ रे। होती होती। हमहूँ सबसे पता ले, ले, लगबै छी कतऽ गेलै दुलरुआ। क्या हुआ? अरे तुम्हें तो पता ही है ना, हमारा जॉब भी छूट गया और ऊपर से इतना लोन हो गया है। तो चुपचाप बैठने से थोड़ी ना काम चलेगा। अरे एक महीना से ऑफिस का चक्कर लगा रहा हूँ, काम ढूंढ रहा हूँ, काम नहीं मिल रहा है, क्या करूँ? वही तो, कुछ ना कुछ काम तो करना तो पड़ेगा। देखो, ये शहर है, शहर में तुम्हें तो पता है कितना खर्चा है, मेंटेनेंस करने में बहुत परेशान हूँ, क्या करूँ? तो वही तो मुझे भी टेंशन हो रहा है। ये कौन फोन कर रहा है? कोई लोन वाला? हम्म? हेलो, कथी? अरे माई के मन खराब है तो हम कथी करिए? हमरा फुर्सत नहीं, हम नहीं से वाला। हाँ, अरे ये हम अपने घर परिवार सब है, हमरा गांव जाए के फुर्सत नहीं। जे जना होती अहाँ सब देखो, हम अकेला फोन कर छी, राखो। आप पागल हो गए हो? दिमाग खुसक गए हैं? क्यों, क्या हुआ? फोन क्यों काट दिए? अरे माँ को तबीयत खराब बोल रहे, गांव वाला सब आने के लिए, आने के लिए। तो क्या हो गया, बीमार है ना, कुछ दिन में मर जाएगा। अरे वो सब छोड़ो, वो जो जमीन है ना वो बेच दो, पैसा आ जाएगा ना और सारे लोन तीर देंगे। ठीक रहेंगे ना? तुम ठीक बोल रही हो। गांव में जो जमीन है ना उसे बेच दूंगा और लोन से मुक्त हो जाऊंगा। सही टेंशन ही खत्म। जल्दी जाइए ना तो। हाँ ठीक है, मैं आज ही रवाना होता हूँ घर के लिए। ठीक है ठीक है, मेरा बैग पैक कर दो। बेटा रे। हाँ। कलकतिया वाली के बेटा के फोन लगल? दूर कथी कहियो, फोन लागल आई तऽ लगलै। ओकरा कहलियै अभी ने तोर माय बड़ बीमार होइए ना ओना कहलियै, लेकिन कहे हे हमरा बड़ टेंशन होइए। हम कथी कहियै, इधर हम कलकतिया वाली काकी के कहबो नहीं करै छियै। कथी कही नहीं है भाई? नहीं। देखी त केहन कापुते करे धिया पुता है, ऐसमना नहीं रहती के धिया पुता ने उहा बढ़िया तो अरे बेटा। हाँ। नहीं कहिए कलकतिया वाली के, बुझली ही बात सब। ओही लागी त नहीं कहै छियै, हमरा पूछनहु रहै। हम कथी कहियै? पूछतो तो कहिए हमरा नहीं पता कुछो, बुझली? होते होते। लेकिन ककर फोन बजे है? देखा दे। ककर? के my? हां। ये ठेवा के फोन है? उठाबी ना। हेलो। हाँ अभी छियै। होती ले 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 आ आ ले ले होती ले। गे my खुशखबरी भेलौ। कथी? वो ठेवा अभी हौ। अबै हौ? हाँ। रे बुझाइ ओकर बेटा के आँख खुलि गेलै, देखी अभी मतार के याद एलै। जो कहि के कलकतिया ले ले होतम जाइ छु कहि दिया। इहे ते ले जो के दैया के आब कलकतिया वाली के जिया जुरेते ओकर बेटा अबै है के। केना छै काकी? ठीक छै बाबा, फोन लगला? हाँ लगलू, उहे कहलू। कथी कहलका? कहलको अबै छियै। अबै है ना? हाँ। हम कहै छलियै पूरे गौवा के कहै छलियै हमर बेटा जरूर अतै, हमर बेटा अतै। हम जाइ छी त ले जा। हाँ। ले रे अभी हमरा बहुत हम लऽ के आबो। हमरा बुआ के चलो। होते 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 चलो बाबा ठाका, हमर बेटा अबैया। सुनै जाइ जो लोक सब जे कहै छलै हमर बेटा मरि गेल है, से सुनै जाइ जो बेटा हमर जिंदा है, जिंदा। हमर बौआ अतै, अतै हमर बौआ। जा चलि ले, चल चल चल। बाप रे बाप, तोहर मदर कते खुश होतौ। आ एते से दिन कत छली से रे? छोड़ ना, बाद में बतबू। चल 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 पूरा गांव से। हां चल गेली रे। आइ रो अठीबा, बहुत दिन के बाद एली रौ। हां काका बोल। खुश रह। हम सब त सोचै छली तू मरि गेली बुझाइ। कथी कहियो काका, आब शहर में गेला के बाद तते फंसि गेली ना से कहियो आबे के मौके नहीं। त कम से कम बताइरो के देखले त आबऽ पड़े ने टाइम मिला के। माये से तो भेंट करे। चल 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 जल्दी। काकी बेटा बौआ रे बौआ रे बौआ रे बौआ रे बौआ रे बौआ रे देखल एतबा देखल चला रे बेटा रे बेटा रे रे बौआ। मैं चल लियौ ना निकाल। रे बौआ रे बौआ रे हमरा छोड़ के कतौ नहि जाइए रे बेटा। बड़ दिन से बाट तकै छलियै हमर बेटा अतै अतै देखलियै। My. हाँ। तोरा छोड़ के हम कतौ नहीं जेबो, तोरा अपना साथ लऽ के जेबो। कतऽ लऽ जेबै? जे हम रहै छी तैया ओहे तोर पुतोहु हो पोता पोती हो ओहे तो रही। अब गांव में कते दिन रहबे अकेले? नहीं बेटा, बेटा एहिठमन पूरा जिंदगी बीतल तोहर बाप के निशानी हम याद सब है सबसे। कते दिन के यौदा है बेटा, हमरा साथ में रह। मर जाब त तो चलि जइहे, लेकिन अकेले नहीं छोड़ बेटा। तो बात केला ने बुझ छै, वो हमर घर परिवार है, बाल बच्चा है, ओकरो सबके नहीं छोड़ सकै छी ना। ताहि दुआरे कहलहुँ तू चल। रहि गेली जमीन आ घर के बात तो सब चीज बेच के आ वही चलि जेबो। नहीं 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 बेटा, गोर लगै छियौ, ई जमीन नहीं बेटा। एहि झोपड़ी में पूरे जिंदगी लगानी कैने छी, तोहर बाप के निशानी सब हो। आय जाबत जीली ताबत एहिठमा। अब 4 दिन के लागी हम ई मिटाबऽ नहीं चाहै छी बेटा। मरि जाए तऽ जे मन हो तो से करी। तही दुआरे हम नहीं अबै छलहुँ, बुझले ना? आँय हमरा ओहि कते कर्जा वर्जा भऽ गेलै, सोचलियै कि जाइ छी घरे आ जमीन जायदाद बेच के कर्जो सधा लेब आ तोरो लऽ जेबौ साथमे, तऽ तोर अपन जिद नहीं छुटतौ। बुझि गेलियै, बुझि गेलियै। तो हमरा से मिलऽ नहि, तू अपन बेगरते जमीन बेचै छै। तऽ तू जमीन नहीं बेचबी? नहीं, अपना जीवित में हम नहीं बेचबे। कोई बात नहीं, मर तू, बिना तू मर जेबे ना तो जमीन हम बेचबे करबै। देखलियै यह बेटा के लागी कोने छलै कि हमर बेटा आतै, हमर आँठी आतै, अलै कथी केलकै? अपना स्वार्थ के लागी एलै, अहाँ के लागी नहीं एलै। अहाँ के लागी आयल रहती त क्या साल पहले अइती, बुझलियै? सही कहै छ कनिया, कभी है जे माय के जीव गाय सन आ पुतक जीव कसाई सन, एको बाजी नहि पुछलक माय केना रहै छै, की भेलो। हाँ तोरा ई झोपड़पट्टिए निमन लगी हो, कोई बात नहीं, नहीं बेच जमीन, हमर जे जेना प्रॉब्लम है तो केहना सॉल्व कर लेबै, लेकिन तू जे मर जेबे ना तो अबिते मात्र जमीन बेच के ओहने सेटल भ जेबू, कोई बात नहीं, रह हे सर आ मर मर जते ना हमर जानकारी क देब अहाँ सब। कलकतिया वाली की बेटा गेल, अहूँ चलि जाउ ने साथे साथे। नहीं बउआ हमरा जाय के नहीं है, जाय के रही तो तहिए घरे वाला जरे चलि जेती, आब हमरा यही सब देखब रेखब, वही हमर परिवार भेली। आइ तक तो हमही सब एते जते गोरा है गांव के वही सब रेख देख करे छली ना, अही के जिद छलै कि हमर बेटा अइतै, हमर बेटा अइतै, आइयो के कथी केलकै, दिल त टुकड़ा टुकड़ा क देलकै। बुझि गेलियै, बुझि गेलियै, आत्मा के मना लेबै, हमरा कोनो बेटा नहीं है, कोई नहीं। इएह बेटा बेटी पुतौह दोस्त यार सब इएह सब है, बुझलियै। कनिया जे बेटा पर आस केने छलै उ बेटा तऽ आस तोड़े के चलि गेलै। बाबू सबके किस्मत में अपन जोरे रह नहीं लिखल रहे है, ककरो ककरो दोसरहु जोरे रिश्ता निभावे पड़ी है, रह पड़े है। आप टेंशन छोड़ू, आप कोनो बेगरता लागत ना तऽ हमरा सबके कहब, हम सब कह देब। हम सब छी, हम सब छी ने, अहाँ टेंशन नहीं लू, बुझलियै, खाओ पियो बढ़िया से रहू। चल बेटा। हमरो के की की टेंशन करिए, चल।